एक तऽ बेटा के शोक, सुन, एक तऽ बेटा के शोक ऊपर से पकड़। हाँ, आब हम हाथ जोड़ै छियौ, हमरा से खोल दियौ ने। ई मारपीट कर के लियो। हाँ, बस माफ कऽ दे आ निकल एहिठाम से, निकल बाहर। छोड़ि देथिन बाबूजी। छोड़ दियौ। ए, भागबे नहि, भागबे नहि। आँय, जो ल, भाग, भाग नहि, भाग न। बाबूजी, हम की केलियै ने? हमर बेटा के तऽ खा ले रे। आब कथी करबै? बैठल छै एहिठाम। जो ने कतहु उड़ि जइया, मरि जइया, कटि जइया, जे करऽ के छौ, लेकिन ई घर छोड़ि दे। तोरा देखै छियै ने, तऽ हमरा बेटा मन पड़ि जाइया। ओ बेटाके लाश देखै छियै हम तोरा देखैत। पूरा गाम समाज के लोग कहैया कि पुतोह के पैर जे पड़ै छै घर में, अगर नीक पुतोह रहै छै तऽ घर संसार भरि जाइ छै। बाबूजी, लेकिन तू तऽ हमर नहीं भागबे, नहीं भागबे। नहीं बाबूजी, गोर लागै छी, गोर लागै छी बाबूजी। बाबूजी, नहि मारती। अरे बाप रे। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। तखनी गेलौ। बारू एकरा, गाछू गाछू बारू। हाँ, ई भागऽ वाला नहीं है, एहिमे सारा के बैठ गेलै। तोरा बाप से कहै छियौ कि चलि जो, चलि जो, जिंदगी सब हम चाहै छै तऽ चलि जो। आब तऽ हमरा बेटा के खा जा, बुढ़बा हमरा साइ के खा जा। ले, हमरा हमरे टा खेतै ई। ई हमरे। किया देखार होइ छी? गाँव घर के लोग जनता ई तऽ थुथुर ठीके छै। आब तऽ हमरा घर के चाटर के मांगे छौ। बेटा के खा गेल हमरा कोन बहुत। अब घर में तोर की राखल छौ? आब ई चाहै छै कि या तऽ तों मरि जा या हम मरि जेबै, तकरा बाद ई घर से जेतै। माइरो दे ना हमरा दुनू बराबर मारि दे। नहीं। मारबै गै, चाकू आनि कऽ दियौ। एकरा बांध के छोड़ दही नहीं ना। किया किच किच कैले छै घर? ले पकड़। घर में किच किच किया कैले? ये ना नहीं ने जाए वाला छो। थुथुर के बच्चा छै थुथुर। ले पान। ई धचिया जल में लेना नहीं जाए वाला छो। ये ना चाहिए ई त की चले। ले पान। छोड़ दिया ने माँ। जब नहीं जाबे त ले भोग। हम घर में नहीं रखा वाला छी। एकरा देखै छी। ककरा से हरे रखबो मैं? बेटा के सामने अबैया। बेटा जिंदा रहे, अखन किछु नहीं। माँ, कम से कम बुढ़ारी में एक लोटा पानियो देबा के। ले। छोड़ दिया ने माँ। छोड़ हाँ, दिया? तो एक औरत छी, हाँ, तो एक औरत के दर्द से औरत छी, हमरो दिन में ना धुआं उठै जे बेटा लागे बाबू, दिन रात सुतै नहीं छी। आ तकरा बाद हमरा टोल पड़ोस के लोग, गौवा सब कहैया की दिन बिगाड़ने रहे जे पुतोह मौसमात भऽ गेलो आ तो भऽ गेलै निपुत्तर। हमरो सुनऽ पड़ैया। अहाँके तऽ कोख उजरल, हमर तऽ मांग कोख सब उजरि गेलै, हमर तऽ चलि जो दुनिया ना। सुना भऽ गेल। हम दुनू प्राणी करे जा पत्थर राख लेब कि बेटा मरि गेलै तऽ पुतोह एकटा रही सेहो मरि गेलै। एको रत्ती घर में हमरा बेटा के नहीं रह दै छल। ई आनि दिया, ओ आनि दिया, हमेशा ही घर में जे छै बेटा के राखि नहि सकै छलै। हँ हँ, जखन आबै छलै, हँ हँ, फल्लाँ चीज आनलहुँ, चिल्लाँ चीज आनलहुँ, ए जाउ अखन आनि कऽ आ गेलै। आ रस्तेमे मरि गेलै, रस्तेमे मरि गेलै, रस्तेमे मरि गेलै। बाबूजी, जिंदगी मौत हमरा हाथ में नहीं छै, ओ तऽ भगवान के जिंदगी मौत तोरा हाथ में नहीं छै। नसीब तऽ तोहर अपन अपना हाथ में रहौ, नसीब रहौ ना। है। ओहि नसीब में तोहर घर आ वाला जिंदगी रहौ। आ मौत तोहर अपना अपन हाथ में नहीं जिंदगी छै। रहौ। गई एहन जहर नसीब ला कऽ बना खा के ले। आयल रे। एहन नसीब बना के आयल रहे तुरन्ते कि अब मरि तेरे जेबै। घर वाला के खा गेलै। हमरा बेटा के मायो नसीब तऽ भगवान ने हमरा लिखले। एहिना रहत, एहिना रहत दियौ एकरा। गलती छै। एहिना रह। आ सुन, घर से नहि ए, निकलबै तहिना सब जखन एम्हर से आब ना हम आ दू चारि लाख धऽ देबै एकरा। तहिना तरफ तरफ के मर। भगवान, मौत दे जिन हमरा पति के लगल जिनक हमरा सुन, हमरा मौत दे, हम भीख मांगे छियै मौत के। जाइ छियै देखे लए की भेलै नहि भेलै। सुनू ने। हाँ भाभी, कहियो, और सब बढ़िया? आओर सब बढ़िआँ तऽ छेबे करे, लेकिन गाँव घरमे की होइ छै तकर पता नहि है अहाँ सबके, से कहू ने। पता तऽ घंटी का जे लड़का मरि गेलै। हँ, लड़का तऽ मरि गेलै, ओ तऽ भगवानक देल छै, से कहू पहिले। ओ तऽ भगवान भगवान मौत आ जिंदगी हुनके हाथ में ओ तऽ ऊपरवला के हाथ मे। आँय? लेकिन ई जे कनिया के जे ओ एतेक मार मारै छै से केना कऽ की हेतै एहि समाजमे? कहै लए नहि जाइ छियै अहाँ सब, से कहू ने। घंटिका के कहबै सब से नहि जे अहाँ जे सबके पंचायती केने फिरै छियै, सबके मुँह पुरुख बनने फिरै छियै अङ्गना घरमे सब चीज लए, आ ई अपना घरमे जे छेद करै छियै से नीक लगै है, से कहू ने। एते जे से जुलुम कऽ रहल है कनिया पर। जुलुम करे, कनिया के बान्हि कऽ मारै छै, बुझलियै? आब बताउ तऽ बेचारे के एते जवानी में जैसे अथी भऽ गेलै अहाँके बियाह सुहागन भऽ गेलै, आँय? वएह ने। आ तब ओकरा जे जुल्म करे, ओ तऽ एहन रहते ओ बूढ़ा केता बेटा धरि गेल, ओकरा बेटी बना लेते जे बुढ़ारी में कम से कम सहारा तऽ मिलते गे। वएह ने, आँय? ककरा दू सहारे रोटी से बना जीते? के देते, एहने खिएते टाइम पर सही कनि, रहतै सब सब करते। दिन। आ ओहि ढंग से अगर करते तऽ ओकरा आओर दशा होतै की बूढ़े कहू, बुढ़वा हम के। सब देखै अथी सुनै छियै तऽ बड़ कष्ट होइ है, बुझलियै? आब कहलहुँ हमरो बड़ा कष्ट आँय? होया कि देखो तऽ ओकर जुल्म होय बेचारी पर, ओकर की दोख है? भगवान ककरो जन्म दै छथिन सुख करै ला, ककरो जन्म दै छथिन सारा जिंदगी। अरे लाली काकी सुनू, बाप रे बाप, अहें ओतऽ हम जाइ छली, हमरा तऽ अहाँ बड़ नीक आदमी बुझाइ छली, लेकिन जब सुनै छी तऽ हमरा तऽ दिमाग खराब होइए। की सुनै छै? मतलब की सुनै छी, जेना अहाँके कुछ पता है नहि। की सुनै छै, बाज ना। मतलब विधवा पुतोह के जते मारै छै, अहाँके उचित लगे है? तऽ पुतोह हमर छै कि तोहर? ककरो पुतोह, अहें के पुतोह पुतोह हमर छै कि है। तोहर? टीस किया मारऽ लगलौ? टीस वाला बात नहीं है, विधवा एक तो बेटा जब हमरा बेटे नहीं रहलै तऽ हम पुतोह के मुसमात के लऽ के अरे की बेटा नहीं करबै? तऽ कम से कम पुतोहो के तऽ नीक से रखू, आँय? अंडा पारतै? अरे अंडा आँय? की पारतै? बिना कम से कम बेटा के अंडा बुढ़ारी में तऽ साथ पारतै? देत। लूर नहीं सीखो, लूर नहीं सीखो। हम तऽ बुझै छियै कि अहाँके ककरो तो बात जे नीक मरि गेल लगे रहै नहि। तऽ तोरा मौगी के चारो ए, दिन हमर हमरा मर के बात नहीं करब, बुझलक कि नहि? ए तऽ दोसर के घर में नहीं झाँक रे, बहुत पता झाँकते नहीं लग। दोसर के घर में नहीं झाँकबै तू। गाड़ी दोसर के देबऽ घर तू? में, दोसर के घर में झाँकबै तो अपना घर नहीं समझ, हाँ? दूसरों के गरिया देबऽ से हाँ, नहीं तऽ चलता। दोसर के घर में टांग नहीं आरो से कहि दै छियै, रास्ता पर टोका करी तऽ मुंह कान लाल कऽ देबौ। पता है, ये औरत बड़ खराब। हे भगवान, केहन किस्मत हमर लिखल तो पति के सुख भी न भोग पेली निक जकाँ, एको गो बाल बच्चा कम से कम कोख में रहता वो अधिकार से जीती, ओकरो देख के जीती। ई बदनसीबी लऽ कऽ केकर केकर गेट के पीटे लए हम जेबै? हे भगवान, कोन जन्म के बदला लेला प्रभु। काका, तोरे खोजै छलियै। की बात बौआ? कहलियै कि एकटा तोहर बेटा मरि गेला, बड़ा दुखी भेली हम, पूरा गाँव समाज सब दुख भेलै, सबके तकलीफ भेलै, लेकिन एकटा जे पुतहु हत ओकरा तऽ कम से कम नीक जकाँ तू सब रखा। अरे हमर बेटा मरलै नहि, के कहलकौ? अरे के साल बजैया कि हमर बेटा मरि गेलै? ओकरा तऽ हमर पुतोह मारि देलकै, हमर पुतोह मारि देलकै। देख, हाँ। ओकरा उतने दिन के जिंदगी छलै, लिखल छलै, ताहि दुआरे उतने दिन तक टिकलै, तकर बाद चलि गेलै। आब कम से कम पुतोह भेला, ओकरा बेटी बना के रखा, एकटा उहे काज बुढ़ापा कर के ना। सहारा है, होता है, तोरा हम छोट जाति के मारि दै छियौ, बुझली ना? हाँ, आ कहियै जे हमरा एतबा दिन के जिंदगी छलै। है, एना है? थोड़ी होइ है, एना हाँ? थोड़े होइ छै। आँय? अरे ओ हमरा बेटा के खाय खेलकै वएह। हाँ, ओ डाइन है जे खा गेलै ई डाइन बेचारी, नहि छै। बियाह कऽ के नया नया शादी कुलक्षणी कऽ छै, के खा गेलै बेटा कुलक्षणी। बुझली ना? आँय? रे बियाह नहि बेटा के केने छलियै हँ तऽ हमर बेटा जिंदा छलै ना? ई बियाह सब जे केला तू 6 करै छह, महीना तू नहि ठीक भेलै। नहि करै छह जे, बुझलह ने? ई सब गलत बात है। केकरो बेटी के बियाह कऽ के लऽ एल हन हाँ। आ बेचारी के पति मरि गेलै तऽ तू दुनू प्राणी जे मिल के सतबै छह जे नीक नहि कऽ रहल छह। देखा, बुढ़ारी में कोरे कोष्ठ फुटता के जे ककरो कोरी बेटी कुछ के अथी फुटै करै छै छह जे। एला हमारा उपदेश दै एक ला, तऽ बेचारी के- प्रवचन दै ला हमरा। एक तऽ बेचारी के सोहाग उजरि गेलै, हाँ। मांग उजरि गेलै, हाँ। ऊपर से तू ओकरा मारे पीटे छह जे कतौ करब ह? हमर बेटा मरि गेलै ना, ओहो मरि जा। मरि जेतै, ओहो मरि जेतै, मरि तू जा। चैन से रहबह, हे ओकरा चैन से देखै रहबह। छियै तऽ हमरा बेटा के जे छै ओ तड़पैत लाश। हम बुझै छियै तोर बेटा मरलै तऽ तोरा तकलीफ होइया, लेकिन एहिके बदला दोसर के नहि तकलीफ दह। किया नहि होइ छै तकलीफ? कहलकै जे सब हम सुनत, हिनके खोजै छलियनि। हाँ, की? की खोजबनि बौआ, एना भऽ गेलनि से तऽ बुझले छै, से कहत पहिले। आ एकटा कहत जे कनिया जे छै, एहि बेचारीके भगवान एहन दिन देलकै, हिनकर कोखि उजड़लनि, ओकर मांग उजड़ि गेलै। हैं, आ तब जे दुनू आदमी मिल कऽ मारै छथिन से नीक काम करै छथिन? तऽ अबला ओ भइए गेलै, से कहत। आ मारि कऽ कोनो फायदा मिलतनि ओकरे जे बेटा बना घर कऽ में रखतै। मारै छियै एहि लेल कि घर से निकलि जो घर से निकलबे दिन दुनिया देखबे दोसर बियाह दान कर लेबे तऽ तोहर संसार बसि जतौ हमरा तऽ आब ने बेटा रहलै बूढ़ घरवाला छी ओकरा लऽ के आब 2 दिन 4 दिन जे दिन जिंदगी बचल छै जी लेबै लेकिन ओकरा ओहि घरमे रख के हम करियै की से कहू देखथुन की मारै छी तऽ सब करथिन। सब देखै छै सब घोघा केने छै हाँ। लेकिन ओकर जीवन केना करतै से कोनो सोचै छै देखथुन से के सोचै तऽ ई सोचथिन ने ओकरा लए ओकरा सब लड़की सब रंग रहै छै हिनका कहैसँ पहिले ओ अपने भागि जैतियै लेकिन जखन ओ नहि भागलै हन तब तऽ ओकरा राखथिन से कहत पहिले आँय? ककरा धरा सहारे देथिन। ककरा आँय? भरोसे ककरा भरोसे जब तक जवानी छै तब तक ई हम सब तऽ छेबे कहै छी की करथिन, आ हमर तकर बाद फेर हमर बेटा चले गेलै जीते, तऽ हाँ। अहाँ अपना बेटा से ओकरा बियाह करा हम देती अपना बेटा से किया करे बस किया नहि करा देबै? ना तऽ दर्द होइए अहाँके तऽ करा दियौ ने। दर्द हेतै ने दुनिया के लोक कहतै ने अन्याय तऽ करबै करा दियौ दर्द घरके होइए। संस्कार हिनकर जकरा ला बेटा, दर्द रखी, आँय? तकरा ला जगह रखी। जगह राखी अहाँ किया ने जगह जकरा रखने ला- छी दर्द तऽ होयत अहाँके हमर बेटा चलि गेल तऽ चलि गेल करा तऽ दियौ। हमर बेटा बेटा चलि गेल तऽ छी, ने भगाबै छियै। हम भगाबै बेटा छियै चलि गेल तऽ भगाबै छियै। तोरा किया बेटा छौ तऽ राख हम लही। किया रखबै नहि हम रखती। रखबै बीच में नहि बाजल कर। बीच में नहि बाजल कर, से कहि दै छियौ। एहिमे से बात भऽ गेल तऽ हमरा बेटा से बियाह कर बाप रे बाप हैं? बेटा मरल ह हमर आ करेज लोक के फटै छै हैं? गे हे तू नहि जेबा घरसँ गे मरबा नहि गे मरि न जो तोरा कारण पूरा गाम के लोक हमरा थुकैया हैं? तोरा जे हम सेवा बर्दाश्त करै छियौ ने लोकके नहि देखल जाइ छै गे नहि तू हमरा बेटाके बाहर पठेतही आ नहि हमर बेटा मरिते रह आँय प्राणो नहि निकलै छौ गे हमर बेटा तऽ चटपटमे चलि गेलै तोहूँ चलि न जो गे जो, गे, जो, जो, जो। नहि जेबै आँय? तऽ मारि दिअ मारि दिअ मारि दिअ मारि दिअ आँय? हे, मुँह बंद कर मुँह बंद कर देखै छी देखै छी पूरा लाठी मुँहमे कढ़ा मुँहमे कढ़ा देबौ कतौ जो हाँ, जहर खाली है पोखरि झाखरि हेतै नदी तदी हेतै ताहिमे डूबि जइहे गाड़ी घोड़ा आबैत रहै छै तकरा तरमे चपा पड़ि कऽ मरि जइहे हँ जब हमर बेटे नहि तऽ तू जी कऽ की करबै गे की करबै जी कऽ एते जबरदस्ती जे लोक जे कहतै तऽ लोक संगे झगड़ा करतै ए भौजी की भेल दू की हेतै अरे हाँ कहियौ ललिया केहन छै से तऽ जानै छियै आँय ओकर नाम नहि लिअ आइ हमरा भोरे भोरे दर्शन भेल हन आ भोरे भोरे गरिया देलक अपना पुतोहके मारै छलै आ हम कहलियै कि किया मारै छै एतेक आब हमरे पर चढ़ि गेल एते गाड़ी देलक मत पूछू की कहाँ दुन सब केलक अहाँके की भेल अहाँके गरियेलक आ हम की कहै छै समझाबै बुझाबै वला बात कहलियै हन जे देखथुन आइ एहन भऽ कऽ रहितथिन जे गाँव समाजक लोक सबके दया लगितै जे देखियौ बेटा मरि गेलै तऽ केहन भेल छै से अपने दराज जकाँ जकाँ चलै छै कोखिया लहर एको रत्ती छै जे हमर बेटा चलि गेल तऽ हम नहि केना रहब? वएह गुस्सा अपना आँय? पुतोह पर झाड़े आ उ गुस्सा ओहि पुतोह पर झाड़ै छै ओहि बेचारी के कोन दोष छै जीवन मरण अपना वएह तऽ हाथमे छै, कहलियै आँय? आ देखो बुढ़ारी में ओकरा एहन गंजन होतै ने कि मत पूछू से की कहै छै जे हम अपन कतहु बियाह कऽ ले ककरो सहारे जियो ग देखियौ सब लड़कीके मन रहै छै जे हम एना भऽ गेल घरवला तऽ हम भागि जायब लेकिन ओकरा नहि भागैके मन छै ओ बेचारी नीक कुल खानदानके छै तऽ कहै छै हम अपन एनाहिते जिंदगी काटि लेब जब भगवान एकटा से नहि सुधरल तऽ 75 टा हमर सुधरत। विचार माने ओकरा कुछ सलाहे नहि दू वएह ने। सलाह देली गाड़ी सुनी ओहो नहि कुछ एना कहू नहि होत बड्ड मार मारै छै कनिया के बुझलियै मरि तरि जेतै तऽ सब आदमी फंसब 10 आदमी वएह दुआरे सुनू तऽ। 10 आदमी समाज के जाओ ओकरा दरवाजा पर आ कहियो दुनू प्राणी के जे जे अहाँ जे दोसर के जाइ छलै पंचायती करै लए आइ अहाँके पंचायती के करत से कहू एक पहिले। बेर झूठ आँय? होके जेबै तभिए हम हेतै जाइ छी ओना नहि बाहर। होयवला भाभी प्रणाम बाप रे बाप हमरा तऽ प्रणामो करैके मन नहि करे अहाँके जे सुनै छी जे गाँव घरमे करतूत सब एक तऽ बेटा अहाँके 6 महीना पहिले अहाँके साल पहिले अहाँके मरि गेल हाँ। आ पुतोहु जो अहाँके आशा लागे रहल ओहो पुतोहु के अहाँ बड़ दशा करै छियै मारै छियै दुनू प्राणी मिल दशा के एहि लए करै छियै आँय? कि अहाँ अपना बेटा सबके बियाह नहि करा दै छियै ताहि लेल दशा करै छियै आ हमरा बेटाके जे लोक कहै छै जे 6 महीना साल भर पहिले मरि गेलै तऽ लोकके बेटाके हम अपना बेटाके जोड़ीमे जाय देबै लोकके हम अपना बेटाके जोड़ीमे जाय दियै आँय? अच्छा ई बताओ सुनू काल्हि भऽ ओ जो पुतोहु अगर भागि जाय तऽ केकर ना करतै ए बेटा आइ ना नहीं कटत। बेटा नहीं त पुतो कत से ना की झोट की किछ नहीं होई सुनू छै। सुनू अखनी ओकरा की करियो अहाँ अपना घर में सुनू लगैयौ ना कोनो बेटी बना ना लियो टिक सुनू ना, झोट नहीं करतै बात हमर सुनू हमर ना, घर वाला के ओकरा बेटी बना लियो आ बेटी बना के रखियो जे भगवान बुढ़ारी अपन में लूर हमरा सिखबै छै। बुढ़ारी में टाइम पर खाना पीना नहि खियात कहै छै। पियात नहीं तो बड़ दशा होत सुनू पोता पोती ए? रही त रखियो लेती पोतियो के पोस ओकरा के बियाह बेटी बना दान लियो। करती। लेकिन ई धोछी जलमल के बोसबतिया के राख के की होते न बेटा रहल न एकटा ओकर चेनासी पोता पोती रहल किछो नहीं रहल आ ऊपर से अहाँ सबके नीक नहीं होत दाता दिनकर नीक नहीं करियहु जे हमरा जरर पर नीमक छिड़काइ छौ ओ नीक बात बड़ा कहै छी दर्द दाता होइए दिन ने। के देखबै तऽ छियै कहू, चार गो घर के अंतर है ना अहाँ के हमरा घर में हाँ, सुन। हम रिक्शा पवार लगा के ओहि बोसबतिया के अहाँके रोज घरे रोज पठा मार दै पीट जे सुनू ओकरा अखनो मौका है ए, ओकरा रख लियो बढ़िया लूरा से सिखाउ हमरा से कह दै छी नहीं तो नेंगरुआ लूरा, पिलुआ ए, फरत हमरा, दुनू प्राणी अपना के लाजक, सोच अपना लियो ला, बुढ़ारी में अपना लाजक, आ किकियाइत रहबै अपना ला। आ कोई नहीं आयत बेटा, लग में बेटा, बुझलियै दुनू चलि जेबै आब हमरा दशा बेटा बाकी के है बेटा के सारा पर चलि जेबै जानै छियै? हमरा बेटा के सारा पर चलि जेबै दुनू दुनू स्टील वाला पिलुआ के ए, स्टील वाला रे फरत, रे जाउ तोरा ने। पड़तौ रे तोरा पर तऽ चलैत रहबै दुनू प्राणी रहतौ अथी पिलुआ झड़ैत बोहे के पोता भागा ना तऽ हे दाता दिनकर हमरा बेटा के जोड़ी में चल जाए बोरा के बेटा हमरा बेटा के जोड़ी में चल जाए बोरा आब बर्दाश्त से फाजिल भऽ गेल आब नहि एकरा घरमे जाबे राखब हँ गई आब तोरा कारण जे छै ने हँ हमरा जे छै पूरा गौआ समाज कहैया जे हमही मारि एली गई हमरा कारण मारलै हमर बेटा गई हमरा कारण मारलै बाबूजी आँय? हमरा कारण मारलै बाबूजी अब हमरा गांव में चलना मुश्किल भऽ गेल छै बुढ़वा। एकरा घर से एकरा घर से निकाल निकाल घर से आ बर्दाश्त नहि, जेम्हर जाइ छी जे जे भेटैया एकरा मारही पीठी ने हाँ एकरा एकटा कटोरा धरा दै छियै एकरा खोलि दही आ कहीं चलि जेतै कतौ ला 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 जल्दी ला ले चलि जो मारते मारते हम दुनू पर थकि गेलियै एक तऽ बेटा के शोक सुन एक तऽ बेटा के शोक ऊपर से पकड़ हाँ, आब हम हाथ जोड़ै छियौ हमरा से खोल दियौ ने। कनि मारपीट कर के लियो हाँ बस माफ कऽ दे आ निकल एहिठाम से जो कतौ जेबै बुझबै हमरा संतान कतौ जाइए मरि जो नहीं बर्दाश्त हेतौ, मरि भीख मांगिहे दुख मांगिहे जे मन होतौ से करिहे भीख मांगू दिन करा नहीं कहते ना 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 जब बेटे नहीं छै तऽ हमरा से दुनू प्राणी के के की कहतै जो चल भाग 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 चल भाग जो चल जो चल जो चल चल केम्हर चल एम्हर जो भाग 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 जो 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 भाग रे जो ना निकाल भाग जो भाग समझबै कि बेटा नहीं छै तऽ पुतोह बुझबै कुकुर में भेबे नहि करै हमरा। उम्हर चलते तऽ कतौ कऽ लेतै खा गेल हमरा बेटा के खा गेल करे जब मुक्का मार के दोसरो बियाह कऽ लेती ओकर दुनिया बनि जेतै एतऽ हम रखतियै तऽ ककरा सहारे जीतियै